पूरा दुनिया कहै छथिन बिहार जातिवाद लऽ कऽ साफ झंड भऽ गेल छै। तऽ भाय बिल्कुल सही बात छै, ई जातिवाद ने पूरा दुनियामे चलै छै, बुझलियै ने? ई शायद कहियो खत्मो नहि भऽ सकै छै, लेकिन दुनियाके लोकके बढ़िआँसँ मालूम छनि जे जातिवाद एगो अलग चीज भेलै, लेकिन अपन भविष्य अपन राज्यके बात एगो अलग चीज भेलै। लेकिन अपना सब जातिवादेके भविष्य बुझि लेने छियै, ताहि दुआरे देखै नहि छियै झंड भऽ कऽ केना टटिया रहल छी, बुझलियै ने? आ ब्राह्मण भाइजी कहै छथिन हमर नेता बड़का पद पर हुए, यादव भाइजी कहै छथिन हमर नेता बड़का पद पर हुए, मुसलमान भाइजी कहै छथिन हमर नेता बड़का पद पर हुए, चौधरी भाइजी कहै छथिन हमर नेता बड़का पद पर हुए, राजपूत भाइजी कहै छथिन हमर नेता बड़का पद पर हुए। रे भाई, जाइते पाइत देखे के छौ ने तो एक जगह नहीं बैठ, एक थारी में नहीं खो, एक साथ में बातचीत नहीं कर, लेकिन जितना अपन मिट्टी अपन राज्य अपन भविष्य के बात भ जाओ ने ओ तो एक भ के जान लगा दी तो भेले एकता, बुझली ने? ई अपना सब में नहीं छे, ताहि दुआरे बिहार बिहार से झंड भ के, लेकिन ई एकता दोसर प्रदेश में छे, ताहि दुआरे दोसर प्रदेश दोसर प्रदेश छे, बुझली ने?